के पतिया ले जायत रे मोरा पियतम पास। हिय नहि सहय असह दुख रे भेल साओन मास। एक सैर भवन पिया बिनु रे मोहि रहलो ने जाय। सखियन कर दुख दारुण रे जग के पतियाय। मोरा मन हरि हरि लै गेल रे अपनो मन गे। गोकुल तेज मधुपुर बसु रे कत अपजस दे। विद्यापति कवि गाओल रे धनी धरु मन आस। आओत तोर मन भावन रे एहि कातिक मास। विद्यापति रचित बहुत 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 सुन्दर श्रृंगारिक पंक्ति देखल जाय। कहै छथिन के पतिया लय जायत रे मोरा पियतम पास। ई चिट्ठी पतिया पाँति चिट्ठी के लऽ कऽ जायत मोरा पियतम पास। हमर प्रियतम लग हमर स्वामी लग ई चिट्ठी के लऽ कऽ जायत। हिय नहि सहय असह दुख रे भेल सावन मास। एहि सावन मासमे हमर हृदय दुखके पीड़ा दुखसँ पीड़ासँ दुख पीड़ा सहन नहि कऽ पाबि रहल अछि। एहि असह्य दुखके सहन नहि कऽ रहल छी, सहन नहि कऽ पाबि रहल छी। एहि सावन मासमे हम एहि दुखके सहन नहि कऽ पाबि रहल छी। एकसरि भवन पिया बिनु रे मोहि रहलो न जाय। हमरा प्रियतमके बिना एहि भवनमे एसगर नहि रहल होइत अछि। हमरा पिया बिना एहि असगर भवनमे नहि रहल रहि पाबि रहल छी, नहि रहल भऽ रहल अछि। सखियन कर दुख दारुण रे जग के पतियाय। हे सखी, आनोके दुख कष्टकर होइत छै, आनोके दुख दुख होइ छै, से एहि संसारमे के पतियाय। सखियन कर दुख दारुण रे जग के पतियाय। मोरा मन हरि हरि ले गेल रे, मोरा मन हरि हरि ले गेल रे अपनो मन गेल। कहै छथिन जे आनोके दुख कष्टगर होइ छै से एहि संसारमे के पतियायत। प्रियतम हमर मोनक हरण तऽ कैये लेलनि, हमर मनके हरण तऽ कैये लेलनि, सङ्ग सङ्ग अपनो मन मोन लेने चलि गेला। हमर मन आओर अपनो मन लऽ कऽ चलि गेला। गोकुल तेज मधुपुर मधुपुर बसुरे कत अपजस लेल। देख देख ओ गोकुलके त्यागि कऽ मथुरा वास कऽ रहल छथि। गोकुलके त्यागि कऽ आब मथुरा वास कऽ रहल छै। गोकुल तेज मधुपुर बसुरे कत अपजस लेल। ई कतेक पैघ अजस भेल लेलनि, कतेक पैघ अपजस लेलनि, विद्यापति कहै छथिन। विद्यापति कवि गाओल रे धनी धरु मन आस। आओत तोरा मन भावन रे एहि कातिक मास। ठीक छै, सावन मास छै आओर नायिका व्यथित भऽ रहल छथिन, परेशान भऽ रहल छथिन। हुनकर प्रियतम जे छनि से नहि आबि रहल छथि। ओ असगर पिया बिनु भवनमे रहि रहल छथिन। हुनकर दुखके के पतिएतै। ठीक छै, आओर हुनका जे मन छनि से अपन तऽ लैए गेल छनि, हिनको मन जे छै से अपने सङ्ग लऽ कऽ चलि गेल छथिन आओर गोकुलके तेज कऽ मथुरामे बसि गेल छथिन। तखन विद्यापति कहै छथिन विद्यापति कवि गाओल रे धरि धनु मन धरि धरु मन आस। विद्यापति कहै छथिन हे धनी, हे नायिका, अहाँ अपना मोनमे आस धारण करू, आस धयने रहू। आओत तोर मन भावन रे एहि कातिक मास। अहाँके जे मन भावन अछि, अहाँके जे प्रिय अछि से एहि कातिक मासमे आबि जेता, इएह आशा दिअबैत छथिन। हम आशा करै छी अहाँ सबसँ जे अहाँ सबके ई वीडियो, ई जे विद्यापतिके पंक्ति सब छै अहाँ सब गोटाके नीक लागैत हैत। बहुत बहुत धन्यवाद।